प्रदेश प्रमुख जी, मुख्य प्रमुख अतिथि जी, आदरणीय वीडियो नहीं खींचो कनिको। जनकपुर नगर पालिका के नगर प्रमुख श्री लाल किशोर शाह जी, उप मेयर साहब, श्री साहब, सभासद महोदय, पूर्व मेयर तथा सम्पूर्ण गण्यमान्य अतिथि सबके ई माता पिता पूजन के महत्वपूर्ण अवसर, जनकपुर धाम में नया पूजा, नया संस्कार और विनय भाई जी के एक अत्यंत सौहार्दपूर्ण प्रयास के द्वारा जनकपुर में एक बाल बालिका के माता पिता से पूज्य रहल देवता के ई महत्वपूर्ण कार्य के अत्यंत सराहना और सम्मान करै छी। सब जनकपुर धाम में छी। जनकपुर धाम में जानकी जी, भगवान राम संग अपने माता पिता घर में रहल बेर में लोग मूर्ति में और अन्य देवी देवता में ज्यादा भोले जाकर के लोग पूजा पाठ करे है, लेकिन घर में रहल, जेकरा गर्भ से आयल छी, जेकर दूध पीने छी, जेकर ढोआ लेने छी, जे पोसने है, जे दवाई करने है, जे जिंदगी देने है, तेकरे हम सब पूजा केनाइ, पैर छू कऽ प्रणाम केनाइ संस्कार बिसरि गेला कारण के एकरा फेर पुनरावृत्ति केनाइ, फेर पुनरावृत्ति सिखेनाइ महत्वपूर्ण काम केनाइ विनय भाई जी के कति प्रशंसा करब कम हैत। आइ महत्वपूर्ण विषयके बीच में माता पिता के पूजा से उत्तम कार्य, जे पश्चिमी कल्चर के दोसर संस्कार के बदल के अपने घर में अपनाना महत्वपूर्ण कार्य के सम्मान करै छी और बाल आश्रम के तरफ से अपने सबके ई जे निमंत्रण के हाथ पकड़ छी और ये काम से सफलता जीवन और होइत रहे। शुभकामना।